की रौ करिया, आ चॉकलेट डे छै तऽ गर्लफ्रेंड छमिया कुमारी ला चॉकलेट नहि लेबही? पार्ले जी के पैकेट ले 3 महीना तक खेखने छी तहन जाके 3 रुपया भेटैया, आ तू डेयरी मिल्क चॉकलेट के बात कर रहल छे। खैर तू नहीं ले, हम तऽ लऽ रहल छी ओ कार्ड आइ। भैया यो, ओ वैलेंटाइन डे वाला कार्ड अछि जाहिमे लिखल रहै छै अहीं हमर पहिल आ अंतिम प्यार छी। हाँ हाँ छै, केटा चाही से का? 10 टा दऽ दियौ तऽ। रौ बय, 10 टा ककरा ककरा देबही रौ? देबै ने जकरा देबाक छै। 10 टा भालू सेहो दऽ देब। भालू तऽ जंगल में रहै छै ने, भालू ले ले दुकान पर कथी लिया तू? अरे टेडी बियर के बात कर रहल छौ ई। टेडी बियर जे छै ने से रुइया वाला नहि देब। पहिला बेर हमर गर्लफ्रेंड के माय रुइया निकालि कऽ गेरुआ बना देने रहे। रौ बय, तऽ रुइया भरल टेडी बियर नहि देतौ तऽ की सीमेंट बॉल भरि कऽ देतौ टेडी बियर? सही कहले हैं, पाथर के टेडी बियर बाद में कोनो मंदिर में लऽ जाकऽ राखि देबै, लोक सब जामवंत बुझि कऽ पूजो करऽ लगतै। अरे तू टेडी बियर के जामवंत कहि रहल छी? यार जामवंतो भालुए छलखिन हैं, से पता नहीं छौ तोरा? ओना वैलेंटाइन डे होई कथी ला छै रौ? ई छपरी समाज के त्योहार छै, तू नहीं बुझबिही, बहुत खर्चा छै। अरे एखने सरस्वती पूजा के चंदा ले तोरा घर पर गेल रहियो तो तोहर बहू 11 रुपया दऽ देलकै ये आ कहलकै कि पाई के एखन दिक्कत अछि। कहलियै काका किछु तऽ बढ़ा दियौ, 11 रुपया से की हेतै, किछु बढ़ा दियौ। तऽ कहै छथि बढ़ा तऽ देबे केलहुँ, पछिला बेर 5 रुपया देने रहियौ, एहि बेर 11 रुपया देलहुँ, आ तू ओतऽ ओतऽ बाऊ के 11 रुपया नहि देल भऽ रहल छौ, आ तू ओतऽ छौड़ी सब पर हजारक हजार लुटवा रहल छी। घर नहि बसाओ, रोज रोज पूजे पाठ में लागल रहू की? हे भगवान, केहन समय आबि गेलै, बाप के 11 रुपया चंदा नहि देल भऽ रहल छै आ बेटा 11,000 लुटा देलकै एतऽ। 11 रुपया देलखुन ने बाबू, आब जो। ओहो 11 रुपया दऽ कऽ कहै छलखुन हेँ अगर ऑर्केस्ट्रा नहि अनले तऽ ओहो 11 रुपया लऽ लेबो आबि कऽ सार के।